अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। जम्मू कश्मीरक पहलगाम में भेल आतंकी हमलाक बाद पीएम मोदी निरंतर संपूर्ण स्थिति पर नजर राखि रहल छथि। मानल जा रहल अछि जे रक्षा सचिव सं सोम दिन भेल भेंटक दौरान पीएम मोदी के ताजा हालात आ सैन्य तैयारीक जानकारी देल गेल। सीपीआईएमक राष्ट्रीय महासचिव एम ए बेबी 2 दिनक बिहार दौरा पर आयल छथि। ओ पत्रकार सब सं बात केलनि आ कहलनि जे गठबंधन में शामिल सब पार्टी नेता सब सं चर्चा होयत। ओ कहलनि, हमर अप्रोच बीजेपी के हराबय आ महागठबंधन के आगू बढ़ाबय के अछि। पूरा देश में जातीय जनगणना करबैक केंद्र सरकारक निर्णयक बाद जखन एनडीए अपन प्रशंसा में जुटल अछि, तखन विपक्ष एहि पर क्रेडिट लेबाक लेल निरंतर केंद्र सरकार पर हमला क रहल अछि। एहि संदर्भ में रणदीप सिंह सुरजेवाला कहलनि, जातीय जनगणना केर समर्थन त कांग्रेस प्रारंभ स क रहल अछि। झारखंड प्रदेश कांग्रेस कमिटी 6 मई के रांची में संविधान बचाओ रैली के आयोजन क रहल अछि। पूर्णा विधानसभा मैदान में होए वाला एहि रैली के पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे सहित अन्य वरिष्ठ नेता संबोधित करता। पहलगाम आतंकवादी हमला के खिलाफ देश में उबाल अछि। विपक्ष सरकार के समर्थन देबाक ऐलान कयने अछि। बिहारक राज्यपाल आरिफ मोहम्मद खान सेहो सरकार सं प्रभावी कदम उठबै के आशा व्यक्त कयलनि। ओ कहलनि, देश नरेंद्र मोदी पर भरोसा रखैत अछि, वेद मर्यादित जीवन जीबैक सीख दैत अछि। गिरिराज सिंह कहलनि जे बंगाल में ममता के शासन में हिंदू सुरक्षित नहीं छथि। बंगालक लोग ई बात बुझि गेल छथि। मुंबई साहित्यिक बैसारक तत्वावधान में मीरा रोड स्थित बालाजी गार्डन में जानकी नवमी के पूर्व संध्या पर जानकी जन्मोत्सव एवं 19म काव्य गोष्ठी के आयोजन कयल गेल। बिहारक लखीसराय जिला धार्मिक आ पुरातात्विक सांस्कृतिक भंडार अछि। जिलाक धरोहर बहुत समृद्ध मानल जाइत अछि। एहिठाम जिलाक पौराणिक स्थल के बुद्ध, शिव आ रामायण परिपथ सं जोड़बाक अपार संभावना अछि। आब सरकार पंचायत स्तर पर प्राचीन धरोहर के संरक्षित करबाक प्रयास में लागल अछि। बेनीपुर प्रखंड क्षेत्र के उफरदाहा में चल रहल श्रीमद् भागवत कथा के दोसर दिन श्रीधाम वृंदावन सो पधारल स्वामी सियाराम शरण जी महाराज कहलनि जे भागवत मानवता के संविधान थिक। बिहारक मुंगेर में अवैध हथियार निर्माण फैक्ट्री के भंडाफोड़ भेल अछि। पुलिस मौका सं 3 अपराधी के सेहो गिरफ्तार केलक अछि। बिहार में 15 साल सं बेसी पुरान गाड़ी के मालिक लेल एकटा नीक खबर अछि। एहन वाहन मालिक केर आब गाड़ी बदलबाक जरूरत नहीं अछि। आब 15 साल पुरान गाड़ी सड़क पर चलैत रहत, बस ओहि गाड़ी के फेर सं पंजीकृत करे के जरूरत अछि। बिहार सरकार दिस सं ई प्रयास एहि द्वारा कैल जा रहल अछि ताकि बिना रजिस्ट्रेशनक चले वाला गाड़ी पर लगाम लगाओल जा सके। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।